स्थितिमे नहि रहल। पूर्णतः रोड ध्वस्त भऽ चुकल अइ। आवागमन आब बन्द होइके स्थितिमे आबि चुकल अइ। ई अत्यन्त दुर्भाग्यपूर्ण बात अइ। एकरा जतेकसँ जल्दी हुए, चैनल माध्यमसँ जे अहाँ सूचना भेटल, ओकरा ग्रहण करू आओर प्रशासनके सेहो दबाव दऽ कऽ कोनो ने कोनो हालतमे ओकरा बनाउ। हमर ई नहि यऽ, भवानीपुर तऽ आए दिन एमएलए, एमपी, सांसद वगैरह सब अबिते रहै छथि। ओ सब मुख्य दर्शक बनल छथि। हँ, आओर सर पर इलेक्शनो छै। सर पर इलेक्शन है और शिवरात्रि के अहाँ अवसर सब पर झंझारपुर मे पड़ै छियै कि मधुबनी? मधुबनी विधानसभा। अशोक यादव के देखलियै ने एतऽ? नहि, कहियो नहि देखलियै। जितला के 5 साल होय वाला छै, आइ तक अशोक यादव के चेहरा नहि नहि, सब जनप्रतिनिधि एतबा कहै छथि जे ई दोसर फंडक रास्ता छी। कोन फंडक रास्ता छी से आइ तक खुजल नहि बा। अच्छा। आ बहुत दुर्भाग्य के बात है जे बाबा गुरुनाथ के रास्ता जे एते कठोर है जे अहूँ जे चलि कऽ आयब तऽ सच्चाई के पता चलि जायत जे हम झूठ कहै छी या सत्य कहै छी। जँ सत्य कहै छी तऽ अहाँ चैनल के माध्यमसँ